नमस्कार, हम नितेश आ हम सब घुमैत घुमैत सुपौल के किशनपुर में पहुंच गेल छी। ई एकटा खेल मैदान छै और एतऽ जदयू के संजय झा आबि रहल छथिन। एहिठाम सभा छै हुनकर, एतऽ ओ संबोधन करथिन चुनावी सभा के। एहिसँ पहिले हमसब किछु लोग से बात करब और देखायब जे हुनका बीच में एहि सरकार के लऽ कऽ की क्रेज छै, एहि पार्टी के लऽ कऽ की क्रेज छै आ माहौल की छै इस क्षेत्र में। किछु बुजुर्ग महिला छै, हुनका से बात करबै। की नाम है अहाँके? की नाम है? श्रद्धा देवी। कतऽ से एलियै? महीपट्टी से। कतऽ से? महीपट्टी से। कैला एलियै एतऽ? हाँ? मतलब के बजे लिखा? ओहिना एलियै हम। देखा के लेल, नेता के देखा के लेल? हाँ। लाभ भेटैया किछु? हाँ? लाभ भेटैया सरकार से? हाँ। की लाभ भेटैया? सब चीज, सब चीज मिलै छै, सब चीज मिललै। की सब? पान छियै ओकरे लाभ से हमे। अच्छा, तऽ विकलांग वाला पेंशनो भेटैत हैत? हाँ। आ वृद्धा पेंशन सेहो भेटैत हैत? हाँ। तऽ अभी बढ़ला पैसा? हाँ? पैसा बढ़ला? हाँ। 1100 अहूँ के भेटला? हाँ हाँ, हमरो। सबके? सबके। आरो की? वृद्धा पेंशन जतेक छै ने, सबके बढ़लै। 1100 के, 1100 के मिललै। कई बेर, हाँ, कहू। उठेलियै या। अच्छा, उठा लेलिए। हाँ। 3 बेर के भेलै, 3 बेर मिललै। मतलब बढ़ल पैसा 3 बेर भेट गेल? हाँ। चुनाव जे छै तऽ बेर केकर माहौल बुझा रहल है, केकरा की केना रहतै? नीतीश कुमार, नीतीश कुमार जिंदाबाद। कथी लेल? कथी लेल? सब चीज के करै छै रक्षा, तऽ देबै ने। मतलब रक्षा के जे कहलियै, जेना जे पहिले रहै जे सुनैत हेबै अहाँ सब, देखने हेबै जे रास्ता पे राति बिराति कनि लेट भऽ गेलै तऽ महिला सबके बड़ा दिक्कत छलै। आब केहन माहौल छै? आब बड़ बढ़िया छै, आब कोनो है है दरबा ने। नहि, कोनो बड़ा सुविधा। लहर से पूब जाइए, गहना जबर छीन ले, हमरे छीनने छ। कहिया? वही जमाना में। मतलब पूरा गहना तहना पहिने रहिए से छीन लेलक कि कीन गेलक? लोहिरा घेर लेलकै। चोर डकैत। छीन, चोर डकैत छीन लेलकै। नया बड़ बढ़िया मिलै तऽ चोरो डकैत कनि लोहिरा लगचा के गेलियै ने। विचार करै छियै, कोई किछो करतै। गामे घर है के के नहि हमरा आरके अथी है। तऽ चिन्हैत रहियै तऽ हम गेलियै तऽ अपना भाय बाप के कहलियै, बौ रे, हेबू रे, हेबू रे, ओहि पोखरि पर छीन लेलको। हमरा आरके तऽ कतौ किछु आ नहि। तब कहलकै हमर बाबू मारियो देतौ जे तऽ किया हमरा बेटी के गहना छीनलक? तऽ कहलकै, चाचा, दए देबो, हमर बहिन रे, शगुन रे। तऽ देलकै? हाँ, देलकै। मतलब शगुन वाला के जे नैहरा से भेटल रहे सार नैहरा, मतलब सा गहना छीन लेने रहे? ओ कहलकै हमरा शगुन के लिए। चोर। तब भोर के दए। अथी वाला की कहै छै, लालटेम छाप के मोदी के या नीतीश के गेलै, हाथ तोड़ि देलकै, कुम्ही मे के घोसिया देलकै। कथी भेलै परसू ने? मारलकै। पर गेलै ने गाड़ी नीतीश के, तऽ ओना मियाँ टोल छ, ओना यादव टोल छ, आ गाड़ी के शीशा भाङि देलकै आ ओकर हाथ तोड़ि देलकै, युवक के छोड़ा छै। हँ। कते मन बढ़ल छै अखनी, आ काल्हि से जीतते तऽ की करतै उ? हैं, अखने कते मन बढ़ि गेलैया। मतलब कथी मन बढ़ल छै जे एखने से एतेक मन बढ़ल? मतलब अखने से एते मन बढ़ल छै, जितलै नहि ना, पहिले हाथ तोड़ि देलकै आ जितते तब तऽ ओ आओर फाड़ि देतै लोक के। ककर हाथ तोड़लकै? एक बेर कहियौ कैमरा पर। केकर पर फाड़लकै, कही ने गे माय। जे गेलै प्रचार मे। नीतीश कुमार के रहे प्रचार वाला? हाँ, आ की कहै छै, रामविलास के प्रचार मे। हाँ, ओकरे प्रचार के तोड़लकै। की करतै, नहि करतै? अखन नहि जितलै तऽ ओ फाड़ने घुरै छै लोक, चिरने घुरै छै, तोड़ने घुरै छै। जितते तऽ ओ घर घर मे लोक हगा देतै। बात सही कहै छै बाबू, हगा देतै घर घर मे। 30,000 टका देबै हमरा आरके। 9 या 25,000 के दऽ देबै? जे कहै छै देबऽ, जितबै तऽ। हमरा आरके दै छै 1100, बहुत भेल, एहन बहुत भेल। 2500 नहि लेबऽ के? नहि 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 नहि। डर होइया जे एखने से हाथ पैर तोड़ रहल छै आदमी? हँ। हमरा लड़ि जाइ छै यादव से। हँ, कहलू की करबी, हम लड़लू। तऽ जे तोड़लकै से की यादव रहे? यादव जे कहलियै? मुसलमान, हाँ, यादव रह। तोड़लकै के, जे तोड़लकै से कोन जाति? हाँ, यादव। कते मन बढ़ले ओकर, आँय? की कहलियै, दुनू गोटा ओकरे टीम छै? दुनू टा पश्चिम से छै मुसलमान आ पूब से जादव। मतलब ई बुझै छियै जे या मुस्लिम छै या फेर अहाँके इम्हर यादव छै तऽ ओकरे टीम के हेतै, से बुझै छियै अहाँ सब? हँ हँ, वएह से तें हमरा आरके कहै छै, अखनिये से तऽ एहन हाल करै छै आ जिततै तब की हाल करतै? जतने तोड़ देबै। काल्हि हमरो के तोड़ देबै जेतै तऽ आँय लालबा के लालटेन फोड़ देबै। 400 देतै तैयो 400 मे देबै। मतलब वही में अहाँ से खुश छै। रास्ता पेड़ा के की स्थिति है? अखनी अखनी सुविधा छै, न तऽ घर डुक डुक मारतै, घर डुक डुक मारतै। न तऽ एहि बेर बिस्मान जितलै, हारि गेलै ने, घर डुक डुक मंडल के मारलकै। मंडल सबके फुलवरिया मे घर डुक डुक मारलकै, जलानी तलानी धिया पुता सबके चोट देलकै। इएह सब लागि रहल है जे मतलब ई सरकार एतै तखने सब अहाँ सब भयभीत छी जे किछु मिलतै तब एकरे। एहि सबसँ खफा छी जे मतलब लालू यादव के पार्टी के लोग सब एखने से उग्र भऽ रहल छै। अखनिये से, अखनिये से छै। हँ, जिततै तब की करतै? नहि जितबै तैयो, जितबै तैयो से। एगो बात कहू, आरो की की फायदा भेटैया? की फायदा? हमरा आरके सब चीज, राशन मिलैया, टका मिलैया, बच्चा जन्मै छै तब मिलै छै, बियाह होइ छै तब मिलै छै, हर चीज के सुविधा छै। घर भेटला? हँ, घर मिललै। सब बना लेलकै। ककरो नहि मिललै तऽ अहाँके नहि? नहि, हमरा के घर नहि मिललै या आ नहि रास्ता छै, बाद मे घर छै, गाड़ी पड़े छै, अगे मुतल बाल बच्चा जाइ छै तऽ। तऽ अहाँके दिक्कत है मतलब? हँ, तऽ हमरा आरके दरखास्त लगेने छियै डीएम बाबू लगन। दरखास्त देलियै तऽ ओहि पर कार्रवाई भेल? आ गेलै रह देखै लए, देख सुन के एलै लिखा के, आ भोट भाट तक भेला नहि? नहि, एखन फैलन नहि भेलै। की कहलक है? कहलकै भोट भाट के बाद हेतै से कहलकै। हँ, आ बाथरूम नहि छै आ नहि छै रास्ता, नहि छै घर। मतलब अहाँके किछु सुविधा नहि भेटल, लचरल छै? हमरा के बीच बाध मे छी आ जमीन देलकै, जमीन पर घर बनेने छी। जमीन के? 3 20 मिल के देना छै। के सरकार? हाँ, मोदी देलकै या, ओहिमे घर बनेने छी। हँ, झोपड़ी टंग टंग छी ओहिमे। जमीन सरकारे देलक, आब घर अहाँ सब बना रहल छी, घर भेटला नहि? हाँ, घर नहि भेटलै या। आर धिया पुता सब अइ पढ़े लिखे है? हाँ, पढ़ै छै बाबू, पढ़ै छै। किताब सब चीज दै छै, खाय लए दै छै, पैसा दै छै धिया पुता के कपड़ा के। हमरा के बड़ा पंचायत के लोग छियै। हाँ। कतू ने किना पड़ैया? स्कूलिया सबके सबटा मेंटेन कए दै छै ओकरे पैसा के। नहि खाइ छियै ओकरे। पुते के दै छै। धिये पुते के दै छियै, घर से पूंजी नहि ने लागै छै। पढ़ै छै धिया। अरे एगो बात कहू जे जेना पोता पोती है तऽ बेटा फेर बेटा कतऽ रहै छै? एके गो बेटा छै बाबू, 5टा बेटी छै। बेटा एखन कत कहाँ रह रहि रहल छै, की करै छै? बेटा दिल्ली मे कमाबै छै, बोरा उगै छै। हाँ, बोरा उग के खाइ छियै, लाबै छै कमा के खाइ छियै, रहै। मोन तऽ होइत हैत ने जे बेटा एतै रहै, एतै फैक्ट्री तैक्ट्री लगै, रोजगार होइत, ततै रहै बेटा? सरकार देतै, सोचतै तऽ बनेबै। एक 10,000 के टका देलकै तऽ बकरी कीन लेलियै, भैंस कीन लेलियै। फ्री में 10,000 में? नहि, 200 पुतोह के मिललै, 200 पुतोह के मिललै 20 10 10 10,000 20,000, तऽ भैंस कीन लेलियै, बकरी कीन लेलियै। काज भेल एगो मतलब अहाँके? भेलै काज। हम सब तीनू गोटा के भेटल 10,000? हमरा नहि मिललै हमरा आरके तऽ नहि मिललै। हमरा आरके पुतोहु पुतोह के सबके मिललै। मिललै या 20,000। पुतहु के, अहूँ के? पुतोह रह जुटल, दूटा पुतोह के छै। हमरो तऽ ओ दूटा कहलकै हम पुतोहु। दोकान करबै, एकटा गाय लेलकै या अपनो पूंजी लगा कऽ। अच्छा। अपनो पूंजी लगा के गाय गाय लेलकै। हाँ, हमरा आरके भले केना। यहाँ विचार करै छियै, विचार करै छियै, ककरो ने वोट देनाइ छै। जब देबै वोट तऽ जकर खेलियै तऽ नहि नीमक हराम नहि हेबै। नीमक ना हराम नहि हेबै। चिट्ठी जाय एक बेर। की खाली? जीते या नहि जीते दबो। जीतै किया ना? जीतते भगवान की जीततै तऽ जीते जीततै। के रहबै तऽ जीते के रहबै, हरेबै तऽ नहि हरेबै, जीते के रहबै। तऽ इनका सबसँ बात के लिए आरो अहाँके बेटी लाभ तब आउ ने, आउ ने, जाइके तऽ छै। कते बढ़िया बजलखिन ई सब। कतऽ से एलियै अहाँ? महीपट्टी से। लजाइ छियै? कतऽ से? महीपट्टी से। अहाँके भेटै लाभ भेटलै एहि बेर, ई पैसा सब जे भेटलै सर? भेटलै। कतू नहि भेटला? नहि भेटलै हमरा। एतऽ कैला एलियै, नेता के देखल लेल? हाँ, नेते के देखै ने, नेते के देखै एलियै। सरकारी सुविधा सब के लाभ भेटैया? नहि। कोनो लाभ नहि? कहली अपना उम्र के नेता सबके जे मतलब जेना ई कहलखिन हम डीएम के दरखास्त देलियै, ई सब के लिए? नहि भेटलै हमरा, नहि इंदिरा आवास आर कुछो नहि। इंदिरो आवास नहि भेटला अहाँके? सबके छै किछु अपन अपन सबके समस्या छनि, किछु खुशो छै छथिन। अहिना अलग अलग रंग देखेबै चुनाव के हम और एहि क्षेत्र के। बाकी आरो चलू बढ़ै छी फेर आरो एखन अपना सब साथे एतऽ जहन घुमि रहल छी तऽ किछु लोग सब भेट रहल छथिन, महिला सब के जेना रुझान अहाँ सब देख रहल छी। आरो हम बात करबै हिनका से जे रुकू, कतऽ से एलियै? लाभ भेटै सरकार में? अहाँ कहाँ से एलहुँ हैं? किशनपुर से। की केना लागि रहल है चुनावी माहौल की छै? अभी चुनाव माहौल तऽ मान लिअ चुनावी सभा तऽ सब जगह छै, तऽ कमजोर तऽ हेबे ने करतै, स्थिति बढ़िए रहतै। की लागि रहल है एहि बेर? दस रहतै। कथी रहतै? काउंटर, काउंटर रहतै। हाँ, काउंटर तऽ रहतै। कथी कोन मुद्दा पर दऽ रहल छै लोग वोट? लोक के रोजगार के मुद्दा पर अभी बेरोजगारी बहुत बढ़ल के छै। आवाज उठा रहे रोजगार के? तऽ तेजस्वी यादव तऽ बेरोजगारी सवाल उठा रहल छै, युवा सबके कहै छै, इसलिए तेजस्वी अहाँ यादव। सब एहि रैली में किनकर आयल छै, के आबि रहल छै? अभी जीतन राम मांझी है, राजीव प्रताप रूडी आ रहा है। अच्छा, तऽ ई जे अहाँके तऽ फिर जिनका दिया कहि रहल छै, तऽ रैली तऽ किनवार पार्टी के छै, मतलब ई जे सभा छै। सभा तऽ छै, चुनावी सभा तऽ होना ने चाही। मतलब सबके देख रहल छै कि केना बाजि रहल छै। केना बाजि रहल छै, हाँ, बात तऽ सही है। अरे की की है, मतलब हमरा बताउ अहाँ जे मतलब अहाँके क्षेत्र में की केना भेलै, रास्ता पेरा के की स्थिति है, महिला सबके की की लाभ भेटलै, आरो की केना छै कंडीशन? महिला सबके एखन की लाभ भेटलै? ककरो 10,000 टका भेटलै, ककरो नहि भेटलै। आधा से अधिक किलो अभी तक पैसो नहि भेटलै। अच्छा, तऽ ई सरकार से एखन जे सरकार छै ओकरा से केहन अहाँके तरफ से की प्रतिक्रिया छै एखन के मौजूदा सरकार पर जे छलै? हमरा तरफ से परिवर्तन होना चाही। परिवर्तन चाही? हाँ, परिवर्तन चाहै छी, परिवर्तन होना चाही, चूँकि बहुत दिन, 20 साल भऽ गेलै। 20 साल कम नहि होइ छै। ताहि लए कऽ नया युवा पीढ़ी तेजस्वी छै, एकरा होना चाही। अहाँके की नाम भेल? नारायण मंडल। की केना लागि रहल है एहि बेर? आँय? की लागि रहल है एहि बेर? एहि बेर लागि रहल छै, मान कऽ चलू 15 साल पहले ऐसे ने रहै ने लालू यादव के आज, तऽ ओकर स्थिति तऽ देखबे केलियै, जंगल केना रहै। अखन एलियै, अहाँ कतौ से आयल हेबै तऽ सड़क पर केना बुझाइए अहाँके? अहाँके हम पूछै छी। ठीक लगला हमरा तऽ, सड़क ठीक लगला हमरा। सड़क के नहि ठीक लागलै? गली गली बिजली पहुंच गेलै। वीरेंद्र बाबू किशनपुर प्रखंड मे ओकर घर छै, सुपौल जिला के। और मान कऽ चलू बिहार मे अखन कतौ भी कोनो भी काम भेल हेतै तऽ सुपौल जिला से बढ़ि कऽ कतौ काम नहि भेलैया, बुझि गेलियै? हमरा आरके लिए तऽ तीर छाप एक नंबर यऽ। और पांचटा विधानसभा यऽ सुपौल मे, पांच के पांच जीत के पटना जाइ छै सब बेर, और अभी अबरियो बेर जेतै पटना। तऽ एखने अहाँके बगले मे ई कहले कि बगल मे। पैसा पहुंचलै लोक सब लंग, तऽ ई नहि भेलै, ओ नहि भेलै, बदला बदला चाही। विपक्ष तऽ सब आदमी छै, मान चलू ओहिमे सब ढंग के लोक छै, थोड़बे छै एके आदमी छै जे मान के चलू ओ कहते तऽ ओकरे से सरकार हटि जेतै। हमसब के पूछै छै अहाँके, चुनाव होइ के बाद ने था लागत के जीते छै, के नहि जीते छै। मान चलू एक गोरा खोप छै, मान चलू भोज करै छै जे कोन तऽ दालि बेसी सुरकै छै, ओकरा कहबै भोज नहि बनल यऽ। आ मान चलू जे भोज करै छै ओकरा अंदाज से। रोजगार तोजगार छै? रोजगार तोजगार है? रोजगार जे भी छै नहि छै, काम बहुत अच्छा भए रहल छै। रोजगारो होइ छै, रोजगार नहि केना होइ छै? विपक्ष के आब सब घर मे नौकरी देते हेतै? हम कहलकै देतै। आँय? कहलकै देतै। कहलकै तऽ देबे ने करतै। और एते जे मास्टर बनलै, मान के चलू ओहिना बनलै, आब जतबा रहत अहाँके खजाना। दावा तऽ करै तेजस्वी यादव जे हम बनबेली सबके मास्टर। अरे ओ कहै छै, ओ कहना से नहि होइ छै। मान एते दिन रहलै तऽ कते बनलै से देखलियै ने अहाँ। अखन जे भी मुद्दा पर छै, अखन बीजेपी के सरकार हेतै, बुझि गेलियै? बाद मंगर जे हेतै ओकर बात तऽ नहि कहल जाय। युवा छी, इम्हर आउ, इम्हर आउ, हँसि रहल छी, इम्हर आउ। की नाम भेल? रोशन कुमार। की लागि रहल रोजगार वाला, की लागि रहल है, रोजगार भेट रहल छै? रोजगार मिल रहल छै। मिल रहल छै? हाँ। तऽ एहिबेर की लागि रहल है? युवा छी, युवा के नजर में की छै? एहिबेर के माहौल की छै? के एतै, के जेतै, की केना स्थिति छै? युवा, ई बेर तऽ एनडीए सरकार बनि रहल यऽ, ओहिमे कोई दरात वाला बात नहीं। एनडीए सरकार, ओनली हिंदुत्व, हिंदुत्व के लिए हम सब वोट करै तऽ छी। अहाँ सब हिंदुत्व के लेल वोट करबै, मतलब मुद्दे अहाँके हिंदुत्व पर टिकल है? मुद्दा हमर हिंदुत्व यऽ, और कुछ नहीं। बाकी रोजगार तोजगार इम्हर उम्हर? उम्हर उम्हर न, जे हम हिंदुत्व, पहले हिंदुत्व, उसके बाद रोजगार। तऽ आइ के सब आबि रहल छथि? आबै अहाँके जीतन राम मांझी, संजय झा जी और राजीव प्रताप रूडी जी। ओहो आबि रहल छै? हाँ, वो आबि रहल यऽ। तऽ सबके भाषण सुनबै? हाँ, सुनबै भाषण। तऽ अहाँके लेल मुद्दा की है? तऽ हिंदुत्व? हाँ, ओनली हिंदुत्व। अहाँ उम्र की नाम है? कुमार शर्मा। कहाँ से लिए? इम्हरे आसपास में घर है अहाँके? हाँ, अबुआर। की लागि रहल है एहि बेर अहाँ, की लागि रहल है? सब अपन अपन कहलखिन, अहाँ अपन कहू। हमरा तऽ विश्वास यऽ, हम जा जियब ता एनडीए के वोट करब, नीतीश के वोट करब, कियाकि हमरा एनडीए के वोट करब जा जियब ता, दोसर के हम देख नहि सकै छी, किया तऽ हमरा सुखी के चैन, सुखी के नींद और सुखी जीवन चाही हमरा सबके। हमरा सबके ओ जंगल राज वाला जीवन नहि चाही। हमरा सबके युवा पीढ़ी जे छै हमहूँ सब देखलहुँ यऽ 15 साल जे राज केलकै लालू प्रसाद यादव, ओहि बीचमे हमहूँ सब देखने छियै जे की वातावरण रहै, अखन 20 साल से की वातावरण बदललै यऽ। करैमे किछु लेट लागै छै, देर होइ छै, लेकिन देर के साथ। अहाँके की मुद्दा है? हमर मुद्दा छै सीधा नीतीश सरकार। कथी पर? विकास पर। विकास केलकै ये? हाँ, खूब विकास केलकै। रोजगार के की स्थिति छै? रोजगार के पूरा रोजगार छै, के कहैया रोजगार नहि छै? बगले में कहले थे। आदमी के खोजै छै, समय पर मिल नहि रहल छै। रोजगार दै लए जाइ छियै, रोजगार कहलक हमरा खुदे काम मिल रहल छै, हम नहि करब अहाँ संगे, हमरा काम मिलल छै। अहाँ छी रोजगार में? हाँ, 15,000 महीना। आरो एहिमे जेना एकटा चीज, सुरक्षा के लेल की काज भेलैया? जेना पहिले सुनैत छलियै, जखने बतेली महिला सब जे ओहि जमाना में गहना गुड़िया छीन लै छलैया, रास्ता पर राति में डर होइ छलै, घेर लै छलैया, अखन के की कंडीशन छै? अखन बिल्कुल ठीक छै। हमरा सब एकटा बेरिया पलार छै जेकि 7 बजे 8 बजे राति के हम सब गुजरि नहि सकैत रहियै। अखन 10 बजे राति के, 12 बजे राति के निकलै छियै, कोनो दिक्कत नहि छै, बिल्कुल निप्रभावशील निकलै छियै, कोई दिक्कत नहि छै। कोनो दिक्कत नहि अहाँके। एम्हर आउ अहूँ। की नाम भेल? चंदन कुमार। की लागि रहल है? एनडीए के सरकार फुल बहुमत से भए रहल छै। रोजगार के विकास के आधार पर। अहाँके मुद्दा की है? जेना कहलखिन है, अहूँ कहू एक हर बेर। क्षेत्र में पूरा फुल विकास हुआ है, इसके लिए हम लोग जो है एनडीए का फुल समर्थन है। अच्छा। जी। महिला सबके लेल काज भेलैया? सबके लिए काज हुआ है हम लोग के दृष्टिकोण से। अब किसी को पर्सनल मैटर पे दुख है तो इसके लिए हम लोग तो नहीं कह सकते हैं, लेकिन हम लोग जहाँ तक हम देख रहे हैं कि एनडीए के माध्यम से पूरा विकास एकदम। घर कतऽ है? यहीं पर है। अही माटि पानि के छै ने? जी, जी। मैथिली बाजू, की दिक्कत छै? ये पिपरा विधानसभा क्षेत्र से हम लोग हैं। ओतै से छै, ठीक छै। अहिना हम घुमैत रहब, आरो देखबैत रहब माहौल लोक सबके। इम्हर आउ, कैमरामैन से आग्रह करबनि। रुकू रुकू रुकू, अहूँ सब कतऽ से एलियै? लजाउ ने, सब बजली तऽ अहूँ बाजू। कहाँ से नु है? खरबिटा से। काज भेलै? चुनाव छै, काज भेल? लाभ भेटलै? कतू लाभ भेटलै सरकार से? लाभ? हाँ। कोन लाभ? घर से जे आयल ये तऽ आमे कोनो दिक्कत नहि भेलै? नहि। नहि भेलै दिक्कत? रास्ता पेरा छै? नहि, कथी के दिक्कत? कथी? रास्ता पेरा अइ, ठीक ठाक छै रास्ता ठीक पेरा? छै। बाथरूम नहि छै, जमीन नहि छै। जकरा घर में 10 टा बेटा छै हैं तो ओकरा जमीन नहि देतै हैं? बाथरूम नहि देतै? भेटला जमीन? जमीन नहि भेटलै ये। हाँ, आ कल कुइया नहि छै तऽ कल नहि देतै हैं? आ जकरा नहि भेटलै 10 टकिया तऽ ओ नहि देतै? अहाँके नहि भेटलै? नहि, हमरा पुतहु के नहि भेटलै, हमरा भेटलै। अच्छा, पुतहु के नहि भेटलै? हाँ, दूटा पुतहु के नहि भेटलै। बाथरूम नहि छै, जमीन नहि छै रहै की के। लागि रहल है, के जीतते? जे जीतै, तीर छाप जीतै। तऽ ओकरे सरकार छलै, अहाँके किछु नहि भेटलै? नहि। आइयो देबै? देबै की वही। तऽ इम्हर आउ, इम्हर आउ, बड़ा बढ़िया बजै छलहुँ हँ। कहू कहू, की नाम भेल? पहिले नाम कहू। हमारा घर बरहा पंचायत है। हाँ। आ नाम बद्री मंडल है। हाँ, की है, की भेट रहल है लाभ? हमरा दिक्कत यही के हमरा दिक्कत यही के है जे माने बुझलिए, विजेंद्र सरकार जे छै से बहुत बढ़िया छै। ओ जे छै से फौजी कैंप बना देलकै 150 बीघा में। अटल बिहारी वाजपेयी जे रहे, ई योजना जे बीच में पड़ल रहे से अटल बिहारी वाजपेयी के नीतीश कुमार लाबलकै जे ई जंगल देश जे छलै, ई जंगल देश जे छलै से जंगल देश के भाई ओकरा जंगल देश के खत्म कए देलकै अटल बिहारी वाजपेयी। तऽ ओ नीतीश कुमार बेचारा से आबि कऽ केलकै। तकर बाद एहिठिना जे चलऽ लागलै, जब काम चलऽ लागलै तऽ हमर नीतीश कुमार के कहलिए जे कोसी धार में जे बोले वाला लोग कहलकै, आप लोग बोलिए जे पुला कहाँ बनेगा? तो पुला आबैत रहे हमरा गाम आर रहा। कहलिए, नहीं, इस बांध को नापिए और उस बांध के नापिए, उस बांध को नापिए, पछवरिया बांध को। खिस्सा कहि रहल छी। हाँ, आ इस पोरिया बांध को नापिए आ तो बीच में दीजिए। हम नीतीश कुमार का कहा था। आ ये जो है जो मोदी के ये जो विधायक जितना है, मोदी के नाम पर वोट भेज रहा है, नहीं तो किसी का नहीं मिलेगा नहीं। मतलब मोदीए के नाम पर दै छियै अहूँ सब? मोदी के नाम पर वोट नीतीश कुमार को मिल रहा है। आ ये रामविलास कामत का बोल रहा है जो उसमें तो उसका पत्ता साफ हो जाएगा। बस सब खेल मोदी के नाम पर। वो जो सुनिए, जो अयोध्या जी में झंडा चढ़ाया है उसके नाम से मिलना है, राम भगवान के नाम से वोट। नहीं तो ये एक दो महीना खर्च जाता है और घर में जाकर विधायक से बैठ जाता है। ये कोई विधायक के काम है? विधायक से खुश नहीं छी, वोट केकरा नाम? वोट तो हम दे रहे हैं नरेंद्र मोदी को, फूल छाप जो है उसका। बाकी रोजगार तोजगार के की है कंडीशन? सुधरा भर का हमने चिंता है, जो हमको खाने दिया है और बिजली का बिल दिया है, चाहे उसका वोट देता है उसका जिसका नाम है अटल बिहारी वाजपेयी, जो अयोध्या जी में चढ़ाया था झंडा, उसका वोट दे रहा है। और इस रामविलास कामत का कौन पूछता है? ऐसा ऐसा आदमी को कभी चाहते नहीं है। तऽ काज तऽ अहाँके इहे सब ने करत। आए काज तऽ अहाँके तब तक विधायके ने करत। अरे काम विधायक करेगा, ये जब जाता है तो घर में सुत रहता है। नहीं करै छथि किछु। हाँ, सुतना नहीं है चाहिए, सबको घर घर पहुंचना चाहिए। आ ये जो है हमारा मोदी जो है, सब बच्चा को खाता में पैसा भेजता है, बुढ़वा सबको 1100 टका दिया है, बिजली का बिल दिया है। ये है विजेंद्र बाबू। अरे विजेंद्र बाबू है तो बहुत बढ़िया है, सूरज भगवान भी है, धरती माता भी है, अटल बिहारी वाजपेयी है। चलियो, ई चुनाव के अपन अपन रंग छै, खूब अलग अलग रंग अपना सबके देखल आ भेट पाबि रहल अइ। एखन किछु आर महिला छै छथिन एतऽ। अहाँ सब कहाँ से एलहुँ हेँ? पिपरा बाजार से। पिपरा बाजार से? हाँ। की लागि रहल अइ एहिबेर, मतलब काज केलकै सरकार का? अहाँ सबके भेट रहल अइ लाभ, फायदा भेटैया? हाँ, भेटैया। अच्छा, की सब भेटला? अबै छी अहूँ लग, अबै छी बाबा, की सब भेटला? सब किछु मिलै छै, दै छै सरकार। दै छै। हाँ, चाउर खेलियै साल भरि से बिन पैसा के, बिजली फ्री कए देलकै, बिरहा पिलसिंग हमरा आरके नहि देलकै। कते कते दीदी के 10,000 टका एलै, कते दीदी के नहि एलै। अहाँके आयल? हमरा आरके आयल। की लागि रहल है एहिबेर के जीतते? आब जे नीतीश जीतै, सब रहबै नीतीश जीतै, नीतीशे जीततै। अच्छा, सब कहै छै तहूँ कहै छी। हाँ। अपना मन की है? अपना मन की हेतै हमरा? अहाँके की नाम भेल? बाजू बाजू। बोली ने। कोनो कोनो बात नहीं। अहाँ कहाँ से एलहुँ हैं? थाना बगले में। अहाँ की जेना ई गिनेलखिन, अहाँ मतलब कोन मुद्दा पर कथी पर वोट देबै एहि बेर? की लागि रहल है जे सरकार अबै नया चाहे कोनो सरकार अबै तऽ ई काज होय? काज हेतै, हेतै सब फायदा। अहाँ कहियो कतौ बैसल छियै? देबे करतै किछो ने किछो। कोई लड़का सरकार जे बनतै तऽ ओकरा 5 साल 10 साल सीखे में लागतै। आ मोदी जान गेलै कि एकरा घर में क्या किलो चाउर लागै छै, उ जानल छै, तऽ उ तुरंत करे लागतै। अबरी जीततै ने, तुरंत काम करतै आ करै छै। तऽ आब लबका बनेबै, आब उ सीखतै, तब जाके सीखतै, तब हमरा तोरा कुछो देतै। अहाँ अबै छी, अबै छी अहाँके, आर बतियाब अहाँ से। अहाँ सहमत छियै हिनका सँ? सब कोइ सहमते छै, सब कोइ सहमते छै। हमरो आरके दै छै, राशन दै छै, बूढ़ा पेंशन दै छै। स्वास्थ्य के की कंडीशन छै? जेना इलाज जे करबा के होइत हैत तऽ सुविधा है? अगल बगल में सरकारी अस्पताल है? नहि, ओ सब नहि बुझै छै हमरा आरके दूर के लोग। तऽ इलाज कतऽ करबै छी अहाँ सब? सुपौल मे। सुपौल जाय पड़ैया? अगल बगल में किछु नहि? नहि। तऽ केओ अगर जे पता छै, किशनपुरे मे छै, तब पता छै। अगल बगल में देतियै तऽ नहि हेतियै। हमरा आरके सुपौल दौड़ा, जोगबनी दौड़ा हमरा आरके यऽ। अच्छा, सुपौल जोगबनी दौड़ऽ पड़ैया ने? हाँ, आँखि नहि यऽ, आँखि। आँखि नहि है। आब ई सब नहि होइया? हाँ, नहि नहि होइ छै कहीं नहि। राति बिराति कहीं चलै छै, कतौ कुछ नहि। हैं? आब पहिने तऽ लोकके जला दै, मारे। यहाँ किशनपुर आबै मे लोकके सोचऽ पड़े। कोसी टाइममे जंगल बनेने रहे बिहार के, केहन केहन नेता एलै आ गेलै। तऽ एखन की है? एखन की छै? एखन सब किछु के नहि? रस्ता पेड़ा एकदम फ्री। घर में धिया पुता रोजगार में छथि? सब रोजगार में छै। एखने कहले तऽ हमरा जे हरियाणा तरियाणा में इम्हर उम्हर बेजती सह पड़ै छै। हे बा, धान पाकि गेलै, आब काटबै आ ओकरा ढाँटबै आ खेबै। हमरा मैडम छै ने बुढ़िया, कहलियै गे वोट दिहे गेलै ओकरा तेजस्वी यादव के, कहै छै ए मुंशी हम घर से निकालि देबऽ तोरा, हम कहि दै छियौ। बुझलखी की कहै छै घर से निकालि देबऽ, बुझलखी? कनिया कहले तऽ हमर मैडम कहै छै, बुझलखी, हमर मैडम कहै छै। हमरा दुआ गोरे मे मार पीट भए गेलै बुढ़िया मे हमरा, बुझलखी? ओ एक एक बेरा ओ दै थप्पड़ से एक बेरा हमर जे बुढ़ियो छै करगरे, बुझलखी? कहे हम देबै मोदी के वोट। मारामारी भऽ गेलै वोट देबऽ लेल? वोट देबै हम मोदी के, एहन बात नहि बोलियौ। हमे एना के साड़ी पिन्हबै, ओ जे छै 1500 टका के, तब वोट चमका चमका देबै। से सब कहै? ओ मैडम कहे हमर। आगू चढ़ जा बाबा। कहिए ना ना चमचा चमचा वोट देबै मोदी के, एको बेर बाजबा तऽ बस बुझा देबो तोरा हम। हाँ, तऽ देखियौ इहो एगो रंग छै। हिनकर कनिया जे छै से हिनका झगड़ा केलकै ले, तऽ सुनबे केलियै अहाँ सब जे वोट देबै हम मोदी के। आरो हम अहाँके कहाँ से एलहुँ हेँ? चौभट्टा 5 नंबर वार्ड से। की लागि रहल है एहि बेर? भाषण। बड़ा नीक जवाब देलियै। की लागि रहल है तऽ भाषण। चुनाव में की लागि रहल है, के जीतते? मोदी मोदी जीतते, मोदी जीतते। अच्छा, हाँ। पेंशन दै छै ने। 1100 टका पेंशन दै छै, आब टेंशन नहि छै। 1100 पेंशन देलकै ये, 10,000 टका देलकै ये, चावल गेहूं दै छै। वोट देबै मोदी के तीर छाप में। अब अपने सब सुनलियै महिला सबके जे छनि मत ओ किछु आर छनि। जेना अहाँ सब सुनबे के लिए बेसी झुकाव छनि एहि सरकार पर, भऽ सकै छै योजना के असर होइ जे किछु। अहिना हम सब अलग अलग जगह से अलग अलग एहि चुनावी मतलब बिहार इलेक्शन 2025 के जे ई रंग छै से अलग अलग जगह पर अलग अलग तरीका से बदलि रहल छै। सो सब रंग के बदलाव हम अहाँके देखायब, हमरा संगे जुड़ल रहू। हम अहाँके नितेश आर अहाँ देखैत रहू मिथिला टॉकीज।